अरे कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी फुलौरी बिना चटनी, कैसे बनी फुलौरी बिना चटनी, कैसे बनी। बाप रे बाप, गेल छलियै दूध जे दिए ला उठौना, उठौना दूध दिए गेल छलियै का, कियाकि भिनसर के जे माल जाल दूहै छियै तऽ दूध भऽ जाय एक बाटी आ सबेर सकाल जे दोकान पर जाके पहुँचबै छै का, कते आदमी घरमे उठा दै छै ने। ए मंगला, सुन सुन, बाप की रे भेलौ? बाप, अरे नौकरी चाकरी भेलौ आय आ पार्टियो साथी नहि देलही तू, कहिया खर्चो नहि केला, मिठाइयो नहि खुएला। अरे कह न, कहिया तोरा पार्टी चाही, कथी खेबी, चल होटल में अखने खिया दै छियौ। बुझा ओ सब तऽ पार्टी साटी होबे करतै, लेकिन हमरा एकटा बात समझमे नहि अबैया आय, ये केहन केहन पढ़ल लिखल आदमी सब बैसल है घर में, लेकिन तोरा नौकरी केना भऽ गेलौ रे? नौकरी केना भेलै तोरा पता हौ? केना केना कै भेलै? साल तक गारि घसलियै तब जाके हमरा नौकरी भेलै। अरे तोरी बहिन, बुझा गारि घसलही तब तोरा नौकरी भेलौ? हाँ, नौकरी कोनो पड़ल नहि है कतऽ जे उठा लेबी आ ककरो से छीन लेबी, कोनो सामान नहि है। गारि घसे पड़े तब गारि घसे के बाद सरकारी नौकरी मिले है, बुझली? अरे तोरी बहिन, बुझा गारि घसे के बाद नौकरी मिल जाए सरकारी है। छला हमहूँ किया नहि गारि घसा, हमहूँ किया गारि नहि घसा। बुझा बिना मतलब के हम जे गाँवमे बौआइत रहै छी के छिछियाइत रहै छी का, नौकरी जे भऽ जायत तऽ बढ़िआँ जकाँ घर दुआर चलत आ लोक हमरा सैल्यूट करत। घर वाला के कहै छै यौ एगो गैस भरवा के मंगा दियौ, से नहि मंगबै है, कहै छै चूल्हिया पर खाना बनू ने, चूल्ही पर के खाना खाय में नीक लगै है। फुकते फुकते हमरा आँखि दुखा गेलै तब जाके अभी आँच लहरलै है। आ से खाना बनाए पड़तै मर्दाबा के अपना तब ने, तऽ नहि हम बना बना कऽ दै छियै एक थरिया जे बोहि कऽ खाइ है से बुझै है, अपना करे पड़तै तऽ कहतै हँ आब ने कोन दही खट्टा लगै कोन दही मीठ लगै है। आँय आ से एक जुग भेजलियै दोकान पर से यौ तेल ले ले आउ सब्जी बनबै, सब कुछ ओरिया पोरिया के रखने छै आ तेल ले के अभी तक नहि एलै। ई मर्दा कतऽ रहि गेलै से नहि जान। आँय आ खाना हम भात बना लेबै आ भात पसा कऽ धऽ देबै, आ अतै तऽ छुच्छे देबै एक छिपा खाय लए बजर खसुआ के, तब पता चलतै। एना करै छी जाइ छी मर्दाके देखै लए दोकान पर, उम्हरे ककरो से बतियाए उतियाए लागल तऽ पता बनौना के नहि जेबै देखला तऽ भरि दिन उम्हरे रहि जेतै। ताले भात एहि पर खदकै है, अबै छी देखने, अबै छै देखने ने तऽ ई मर्दाबा हमरा जिए नहि देत। कते दिन से हम सपना देखै छली आइ जे हमरा नौकरी चाकरी होत तऽ हमहूँ बाबू कहब आइ आ लोक हमरा सैल्यूट मारत, लेकिन देखियौ हमरा पते नहि छलै जे गैर घसे से नौकरी भेटै है। आइ बढ़िआँ जकाँ गारि घसै छी, कहीं बढ़िआँ पोस्ट मिलत। आइ कियाकि मंगला कहलकै 10टा बात कमे तोर फुटा बजर खसुआ के। ये my गे my, ई ढोर बाबूआ किया चुत्तर रग रहे देवाल में? ओ ढोर बाबूआ, यो दिमाग दिमाग खराब या किया एमे चुत्तर रगड़ रहल छियै? अरे चुत्तर अपना शौक से नहीं रगड़ रहलियै हँ। खुजली भऽ गेला का? खुजलियो नहीं भेलै ना, हमरा हगवैठ भेल है हाँ। ना चुलचुली भेल है। हाँ। कहाँ तऽ कथी दूर? लए रगड़ै छियै? कहाँ दुन गारि घसे से नौकरी आदमी के भेटै है। नौकरी? हाँ। गारि से? हाँ। पगला गेलियै या? अरे टिन्ही टोला पर के उ मंगला नहीं है, हाँ। गारि घसल के तो का नौकरी मिललै हन। गै दाय के दाय, पढ़ल लिखल छी हम, अपन चुत्तर घसल तऽ हमरा नौकरी लागि जेतै ना। एहिमे पढ़ाई लिखाई कोन जरूरत नहीं है, हाँ। खाली गारि घसियो बात खत्म है, नौकरी दाय के भेट दाय, जायत। हमहूँ किया नहि घसबै, हमहूँ घसब किया, हमरा नहि नौकरी लेबै के? आँय घरे बैठल बैठल कथी करब, नौकरी रहत सरकारी तऽ हमहूँ खाय पियब नीक से, घर दुआर नीक से हाँ। बनायब। हाँ। आ नौकरी जे यहाँ करबै हाँ। आ यहाँ के मैडम मैडम लोग कहत, हाँ। लोग सलाम करत। आ ओनाहि तऽ हम चूल्ही पर खाना बनबै छी से गैस सिलेंडर भरवा लेब ना। हाँ, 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 हाँ। बढ़िया अहाँ बता देली, हमरो नौकरी करवावे के केताई केताई। बढ़िया अब तऽ जकाँ, बढ़िया जकाँ नौकरी रखबै। गहना जेवर हम खरीदबै, जे मन ते से करबै, रुपैया के तऽ घर में थक्की लगा लेबी। हाँ। हम तऽ पहिले जे कोठा पिटा लेबै का, कियाकि घर नहीं न रहे वाला है का, चाहे छै तुरंत चाहे बालू गिट्टी ईटा खसा के आ बिल्डिंग पिटा लिए का, बुझलियै? हम एक तल्ला नहि, हम तऽ चार तल्ला मकान बनबै नौकरी जब लागि जेतै तऽ हमरा। धीप गेलै, सोयाबीनके भूजि लै छियै। सोयाबीन तऽ भुजबै, फेर मसाला सब कहाँ है, न लहसुन है न प्याज है न हल्दीके भुकनी है। पहिले करै छी की जाइ छी पहिले मसाला सब लिये आबै छी, तकर बाद ने सब्जी बनबै। पहिले गैसके बंद कऽ दै छी, जाइ छी सब। बाप रे, हमरा तऽ जल्दी नौकरी हो जेतै, बड़ी खन से हम घसि रहल छी। बाप रे, बाप रे। वाली छियै, शेरपुर वाली, ई की करै छियै? ये ये ढेर बबुआ कहै छथिन जे गाड़ घोसे से सरकारी नौकरी होइ छै। हाँ, ओहि लए हमसब घसि रहल छियै। दैया गाड़ घोसे से सरकारी नौकरी ये पागला हो लगलिए हन। हाँ ये ठीक है कहै है। भैया रे टोला वाला नहीं मांगला है का? हाँ। ओ गायर घसल के तो ओकरा नौकरी मिले सरकारी, बुझलियै? ताहि दुआरे हमसब घसि रहल छी। अहूँ घसू ना। हाँ तऽ हमहूँ घसबै तऽ हमरो नौकरी मिलत। बुझियौ। हाँ, तऽ तऽ हमहूँ घसै छी, हमहूँ अरे घर नौकरी दुआर मिलत के- तब ने अहाँके मैडम मैडम घर कहत दुआर लोक बनायब सब। ना। हम भी घसै छी। आ देवी जी कहत। हम भी घस लै छी, हमरो नौकरी उकरी मिलत तऽ हम भी अपन बाल बच्चा के पढ़ायब। हाँ, नौकरी उकरी ओकरो होत। हाँ, घर वाला अलग कमायत हाँ। आ यहाँ अलग कमायत। आँय, आ हमहूँ अपन अलग कमा, हमर बौआ अलग कमायत। हाँ, घसू, घसू, घसू। आ हमरो जे नौकरी होतै तऽ हमहूँ कहलियै सबटा घरके जरूरत पूरा करबै, अपन हर चीज घर वाला कमाते से बैंक बैलेंस करबै। हाँ। ये अपना कमाइ से घर दुआर सब चीज करबै, बुझलियै? ये लेकिन हमरा छिला गेल बुझाइए, चूतर भक भका रहल हन। अरे कोई बात नहीं छै, तब ना नौकरी लागत जल्दी। हाँ? जते घसबै ओते नौकरी मिलत। घसू घसू। ओ बुझाइए दुनू चूतर बराबर के घसे पड़तै ने। हाँ, बराबर से घसे ना। ए, चे, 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 या। हाँ, लेट भऽ गेलै काम के लेल निकलै छी जाइ छी। हाँ बुझी जा जा। ओ ढोला भैया। हाँ, हाँ। ए भौजी। हाँ। ए आ सब कोना गैर घस रहली है? पूछे ना ढोलबो भैया। ये कहाँ दून जे गैर घसे से सरकारी नौकरी भेटै है। हाँ। ताहि दुआरे घसि रहल छी हम। गैर घट से सरकारी नौकरी भेटे है? हाँ। बुझी। अरे तीन ही टोल पर के जे है मंगला नहीं हौ। हाँ, हाँ। ओ गैर घसल के तो ओकरा जे सरकारी नौकरी भेटलै हन। मंगला के गैर घस से सरकारी नौकरी भेटले हन? हाँ। बुझी। ताहि दुआरे हमसब घसि रहल छी, हमरो सबके सरकारी नौकरी भेटत। बेफालतू के पढ़ लिख के हम मजदूरी के काम कर रहली हन। हाँ, अरे हम ऊ गैर घटब हमरो नौकरी भेट जेतै। झोरा के फेंक देतै। हाँ, घसना क्या बार क्या बार घसे के है? जब तक भक भका नहीं जाओ, हाँ। लेहू लेहुआन भ नहीं जाओ तब तक नहीं छोड़े के है। ऐसा है कि ए। ए पैंट फट जाए फट जाए दूसरा खरीद लो, जब तक नौकरी नहीं भेटत तब तक घसते रहो। या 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 बुझियौ कि इएह ट्रेनिंग भेलै। नौकरी भेटतै यार, घसै छियै नौकरी भेटतै। अच्छा रहत ने नौकरी अपना सबके जल्दी मिलत। हाँ, हाँ। जल्दी जल्दी घसू, नौकरी मिलतै तब ना नीक रहत। अरे दुनू को एके बेर ब्यूटी पार्लर घूमै ला हाँ। की आ नीक नीक सामान सब कीनब, साड़ी सब कीनब। हाँ। बुझियौ कि ट्रेनिंग ये भऽ भैया रहलै हन। भैया गाना गावा ना, आया मैं डिस्को डांसर, गानो घचे तो गानो एंजॉय होता है। आया मैं डिस्को डांसर, गाय घर से नौकरी भेटते। आया मैं डिस्को डांसर, गाय भेटते, गाय घर से नौकरी भेटते। आई आई आया मैं डिस्को हल्ला नहीं ने डांसर। करही, ओना ओना जे है ज्यादा आदमी वैकेंसी में बा फॉर्म भरि देतै। हाँ? अखनी चारि आदमी छियै ने, तुरंत पोस्टिंग भऽ जेतै, बुझला? हल्ला नहीं करही, घसो हल्ला नहीं घसो करही। गाड़ घसो, घसते घसते लाल हो जाए, हमरा नौकरी तऽ मिल बढ़िया जाए। पोस्ट चाही, बढ़िया पोस्ट कि गांव घर में देखते माता लोग सैल्यूट मारते, ढोरबा सर, ढोरबा सर, ढोरबा सर कहत। हमरा तो मैनेजर के पोस्ट चाहिए, मैनेजर के। हम तऽ बड़का पोस्ट पर काम करबै, बड़का पोस्ट पर। गाय घसे से नौकरी भेटते, गाय घसे से नौकरी भेटते, गाय घसे से जा, नौकरी जा, जा। भेटते, गाय घसे से नौकरी भेटते। मंगला की करल छै देवाल में तू सब किया गैर रगड़ रहल छी? ए, तू ही ने अरे, अहाँ तऽ कहलही कहलियै। हैं जे गाय घोसे सरकारी गाय घोसे से सरकारी नौकरी भेटै है, तऽ उएह दुआरे हम सब गाय घसि रहलियै हन। हमरो नौकरी ए, मिलतै। मूर्ख नाम के नाम मूर्खे रहि गेला। नाम नाम हमरो नौकरी कोई मिलतै। मूर्ख चौपाट अंगूठा छाप सब एक पर एक रहि गेला। नहीं रे, गैर घसे के मतलब है कि मेहनत करही, परीक्षा में पास होही, कूद फान में पास होही, तकर बाद तोरा नौकरी होतो। ई नहि भेलै गैर घसे से। तोरी बहिन, एहि के मतलब ई भेलै। बज्जर खसब सब ई सबसे बड़ा गधा ई निकल है, बुद्धू बना दो हमरा सबके। यौ बौआ यौ, की कहू यौ, हमर भातो होते हंडी में जरि पड़ि देखियौ गेल। कोई आदमी जे कहते जे नौकरी केना भऽ गेलै, तऽ लोक नहि कहै जे कते साल से गारि घसलियै तब हमर नौकरी भऽ गेल। हाँ। ताहिके मतलब कहबीत कए मे। साल से पढ़ाई लिखाई के लिए कते कोचिंग पढ़लियै, आँय दौड़ धूप के लिए कूद फान करलियै, तब जाके हमरा नौकरी भेलै। बुझा मगर एगो बात कहियौ, आँय 100 बेवकूफ मरले हो तऽ ई पैदा भेलै हन, सबके बेवकूफ बना अरे, देलकै। जेना ऐसे कहलकै तऽ एते हमरा बुझेलै कि गारि घसे से नौकरी मिलै है। तऽ ई ना बुड़बक छलै, तऽ अहाँ सब तऽ बुड़बके बनि गेलै, बुड़बक के यौ साथ बौआ, रहली तऽ। हम कहली गार घोसे का नौकरी हो जेतै तऽ हमहूँ घसबू, हमरो नौकरी हो जाए। हम भी सब गारि अपन घसे लालच जाय में आ गेली। गारि घसे से जाके नौकरी रहितै तऽ कोई नहि परीक्षा में पास करती, कोई परीक्षा दै के जरूरी नहि, सब एना ना गारि घसि लेतिका नौकरी भऽ जेतै। हाँ। मेहनत करे से नौकरी मिलै है। बुझा भने अपने जगह हम ठीक छली रे मन सुखा ले घोड़ा जो काम पर। सही में कोई मुखिया रहता कि बुद्धि के दिमाग के जाइ छी हम घरे। तोरा बुझा समझा के न कहे के चाही। कथी बुझा समझा के तोरा कह? गलत खाई हम बौआ गेली का गलत फहमी बड़ा। तोरा दुनू चुतरो हमरा छी लागल। आइ काल्हि के समय में देखी है ना? देखी, देखी, है ना, छिला बाप रे बाप। आइ काल्हि के समय में भगवान मिल जाए है, लेकिन सरकारी नौकरी जे करबी, सरकारी नौकरी जल्दी नहीं भेटे है, एकदम कियाकि सही। बड़ा मेहनत करे पड़े है, आ मेहनत के साथ साथ कुछ रुपयो रहे के चाही, एनाहिते पैरवी। बुझा के तोरा कहे के चाही। तू कहली जे गैर घोषे से नौकरी मिले है, नहीं तऽ हम दू तीन आब चार कते आदमी के हम कहिए जे केना नौकरी भेलै हन। जहिया से नौकरी हमरा भेलै, पूरा गांव घर के लोग सब, अगल बगल के लोग सब, सब कहे जे केना नौकरी भेलै, केना नौकरी भेलै। तब हम कहलियै जे गैर घर से लिए एते दिन तक नौकरी भेलै। की कहे, पित गोसा पर कहा जाए है ना। जा बात कर कॉल मूर्ख छी। चपाट जो सब जो नहीं काम तऽ ये पर सब हमरो बात काम पे जाओ करवा भौजी, देबो अहाँ की। जा, जहाँ जाइ छी तहाँ बुझियौ दर्शक बंधु, आँय हमर दिमाग के देखियौ। ओ कहलकै गारि घसलियै तऽ नौकरी भेटलै, ओकरा कहैके मतलब कुछ आओर छलै, लेकिन हम बुझि बैठलियै कुछ आओर। आँय यौ सरकार, नौकरी चाकरी आइ काल्हि युगमे ओते आसान नहि छै। पढ़ियौ लिखियौ, बुझलियै, आ परीक्षामे पास करबै तकर बाद नौकरी चाकरी भेटत, बुझलहुँ? आ ओहो रुपैआ लेलाके बाद।